ये दियादनी। हाँ, ये दिन दियादनी। पर दिन महंगाई बढ़ले जाइ छै आ? हाँ, काम ये। काज करल जाइ छै, रोज घटल जाइ छै आ महंगाई बढ़ल जाइ छै पैसा सही के बात ना। कहै छियै कि दिन पर दिन जते महंगाई बढ़ल जाइ है, न जाने आवे वाला समय में बाह बाह आसमान ने छूले महंगाई। तऽ हाँ, लोग केना के की कतऽ से खेतै पीतै ये इनके लागी सोच के। ये दियादनी। आ केकरो बच्चा बैठ के कोने छै ये? गुरु चाय दियो, कोने दियो न, कोन अहाँ के लेना देना, चलू न घरे काम काज सब ओनाहिते पड़ल ए, होतै। अन्हार भऽ गेल छै, सुनसान रास्ता छै, बच्चा बैठ के काने छै। भुतला उतला गेल होतै, एक टा के बच्चा भुतलो होतै। बौआ, अरे किया तऽ बैस के कानै छी? मम्मी पापा कहाँ ये? किया ने घर गेलहुँ हँ? राति बिरात भऽ गेल, अकेले बैसल छी। अरे गिदर उदर जे अहाँके परेशान करत। ए लागलू। हाँ? भूत लागल छियो। भूत लागल छी? हे दियादनी, हम कहै छली ना धिया पुता भूतला उतला गेल होतै, देखते बेचारा भूतला गेल है के मम्मी पापा से बिछड़ गेल है। भगवान भूत लागल है तऽ की होलै? चलू घरे कानून आर पूरा पड़ल है, यहाँ बिन भात के कोनो चुरान पड़ जाए। हमर बात सुनू, अहीं कहियो 9 टा के बच्चा है के कतऽ जेतै भटकल? भूतला गेल है के अगर अपना सब देख के ना छोड़ देबै बीच रास्ता पर, अगर कहीं कुछ भऽ गेलै मान के चलू तऽ कते बड़का पाप चढ़त कि देख के छोड़ के चलि गेलियै बच्चा के। तऽ अहाँके कहे के मतलब की है? हमर कहे के मतलब छै कि बच्चा के लऽ चलै छी हमरा घरे आ राति भर रखतियै, अगर एकर मम्मी पापा खोजते जइहे तऽ कहि देतै तऽ फेर जाय देबै एकर मम्मी पापा के तऽ साथे। अहाँके मन है तऽ ले जाय, किया तऽ हम तऽ कहबे करै छी जे नहि ले जाय, दिन जमाना खराब अरे हो। बाल बोध है तऽ कथी दिन जमाना खराब, दिन जमाना खराब अहाँ केने छी, धिया पुता के अच्छा कथी ठीक करतै? ले जा चलू। बौआ रे बाबू, कहाँ जाइ छ तू? नहीं जाओ कतौ, नहीं कानू अहाँ, हे बच्चा हमर, नहीं कानू। काली मम्मी पापा सब भुतला गेल छी ना? हमर मम्मी पापा हमरा लो जाइ छलै बाजार। बाजार? एकाएक बाजार में केने ने केने घुस गेलै हमरा। अच्छा कोई बात नहीं, कानू नहीं, पहले चुप हो जा, चुप हो जा। काली हमरा साथे हमरा घर चलब और अहाँ के मम्मी पापा खोजते खोजते अयथिन तऽ हुनका सबके साथे चल जायब। आय? अहाँ जाते? हाँ, हमरा साथे हमरा घर। हमरा लो जेबै अहाँ से? हाँ लऽ जायब, चलू ना। तो पहले हमरा मम्मी पापा के खोज के हमरा दऽ एबै ना? हाँ, अहाँ के मम्मी पापा अरे खोजते चलू खोजते बड़ा लेट अयथिन होइया तऽ बहिन अहाँ के ये। जाय देब। नहीं कानू अहाँ। हे भगवान, कहियो खाना हम नहि बनबै छलहुँ आ से हमरा खाना बनबऽ पड़ैया। कखन गेलै बाजार से अभी तक नहि एलै हन। कोनो चीजके घर पर का चैक नहि रहल, कखन खाना बनायब आ नहि बनायब, आ से खाना बनबऽ पड़ैया। देख आँचो सब बुता जाइ छै, की करू, सब्जी से बनबऽ पड़ैया। एम्हर कखन आयत नहि आयत से नहि कही। एते जे अहाँ बड़बड़ करै छी, कोनो विदेश थोड़ी चलि गेलियै हन, आबिते छलहुँ हन। नहि एते देर लागै छै पेठिया पर, ई के छै? खाना पीना चढ़ा देलियै। अरे एकर बारे में पूछै छियै? हाँ। देखियौ ने, की कहू एकरा बारे में। अरे ई बच्चा भुतला गेल छै, अपन मम्मी पापा से बिछड़ गेल छै। रोड पर बैस के कोने छलै हँ, तें दुआरे एकरा अपना घरे लऽ कऽ चलि एलियै हन। सोचलियै की आब एकर मम्मी पापा खोजते खोजते अपना घर तक एतै तऽ बच्चा के साथ लगा देबै, चलि जेतै अपन मम्मी पापा के साथे। बैठ बेटा रे, ओतऽ बैठू। कथी लए अनलियै? ओतऽ बैठू। हाँ, दोसर बच्चा के ज्यादे दयालु भऽ गेलियै अहाँके। ओ से हम कहै छी आइयो कते टाका बच्चा है के रोड पर में अकेले बैस कऽ कानै छलै हन, केना छोड़ि कऽ चलि एतियै? कहै छलै छोड़ि मम्मी गेलियै? सब बिछड़ि गेलियै, हरा गेलियै हम, भुतला गेली। तऽ कहली चलू कोई बात नहीं, हमरा साथे हमरा घर चलू, अहाँके मम्मी पापा खोजते आयत तऽ अपन चलि जायब। कहलकै ठीक छै। एना में बिगड़े तो तब की के जवाब देबै से कहू हमरा। अहाँ तऽ दोसर मारि बच्चा से आने में बड़ रिक्स होइ छै। चुप रहू। सोच सोच लिअ। अहाँ ओहने ज्यादा दिमाग चलाबैत रहै छी, ज्यादा दिमाग नहि नहि चलबैत रहै उठू, छै। हम खाना बना लै छी आब, उठू। एते ने देख, एते टूट के नहि। हाँ हाँ हाँ, तऽ कहाँ बड़का दालि में तरो तरकारी बना इएह तऽ अहाँके नीक लागैत हैत अरे भाषण बौआ करैमे। हे हे, हम बैसा ना तऽ बैसा, खाना पीना बनाबै छी, खाइ है। ओ हाँ। घर में टीवी नहीं लगेने छियै? लगाउने छियै। ई के है? आ हमर घर वाला भेलखिन। अहाँके छै? हाँ। ओ अथी नाम भेल हमर नाम? हाँ। हमर नाम, हमर नाम, हमर नाम? हाँ। आ नहीं मालूम हमरा। नहीं मालूम छौ? नहीं। घरो सबके मालूम नहीं छौ बौआ? याद नहीं है केने गले, खाली हमरा मालूम है ओने है हमर घर। अंजादी अबै छै ओम्हर छै। हाँ। आ पप्पा के नाम? नहीं पता। अयो एम्हर आउ अहाँ। तऽ पूछि लेलियै तऽ की भऽ गेलै से कहू। अब पूछो ने, बेसी बच्चा सब कथी पूछताछ करै छै? अहाँके कथी चोर लगे है या? हाँ? हे एखनुका युगमे विश्वास नहि करू ककरो पर। ज्यादा माथा नहि चलाउ अपन, भऽ सके तऽ कनि हाथ चला कऽ आ हमरा लहसुन सरसों पीस दिअ, ठीक छै? हम धने खाना बना देब, तकर बाद खा पी कऽ सुति रहब, ठीक? ठीक छै, ठीक छै। हँ। गे दाय, गे दाय, कखन हमर दियादनी बाजार गेलै सब्जी साग लाबेला से अखन तक नहि एलै। बुझक तऽ कहाँ रहि गेलै, नहि रहि गेलै से नहि जान। कतऽ रह जेबै ये दीदी, मार्केटिया में भीड़ छलै, बुझलियै? आइए दियादनी, उतारक न। एते देर लागि गेल अहाँके ये, हमरा तऽ बुझाइ पूरा हटिया पर अहीं बाजार करे लगलियै की? कथी कहियन, लिए के कहाँ लागि गेलै हे। ओ आबै छलै ने रास्ता में, एगो छौड़ा हेराल भूतलाल कोन अइ छलैया। हम तऽ मना करै छलियै चोरा पटियाली के जे नहि ले जाओ, नहि ले जाओ, आ चोरा पटियाली लिए गेलै छौड़ा के उठा। चोरा पट्टी वाली उ छौड़ा के लिए अपना घर पर? हाँ। बुझियौ ये दियादनी, आइए कथी ला उ छौड़ा के लिए ले है? आजकल देखै छियै युग जमाना खराब हो। बाप रे, हम तऽ कते माना केलियै चोरा पटियाली नहि ले जाओ छौड़ा के, हमरा देखे उखे में नहि नीक लगैया। तऽ की कहै छै, नहि भोला भोला बच्चा है, हेरा गेलै, कतऽ जेतै बौआ, ले ले जाइ छै अपना घर में। कहलियै अहाँ अपना घर ले जेतै, ले जेबै, हमरा कोइ लेना देना की। सही बात। ओकरा मुँहे से नहि दीदी समझबै। मुँह से नहि समझेबै तऽ कथी से तऽ। समझेबै? आब उ नहि बात बुझलकै तऽ ओकर गलती है। ओह ने अपन कहलियै ये दियादी, अहाँ चूल्हा लग बैसू ने, आबै छी हम देख के उ छौड़ा के केहन जाथ है, ना। नहि है। गे दाय, गे दाय, रे रे, कथी लाउ काटे छली रे? गे my, गे my, कते काट देलकै चोरा पट्टी वाली। सुनत न तऽ दिमाग ठंडा कऽ देत। हैं, कथी ला बेचारी के टाट काटे छलियै यो? हैं? हे, टाट नहि काटे छलियै हम, पेशाब करे लए आयल छलियै। ओ पेशाब करे ला? आ ई हसुआ कथी ला रखले छली? चल चल, अखन ते चोरा पट्टी वाली के कहि के तोरा मार खिलाबै छौ। हैं, बुझक तऽ ई दोसर के घर दुआर के किया काटे छलै है? ये चोरा पट्टी वाली, ये काटे छियै ये? तऽ बाहर निकलू तऽ। गे दाय, गे दाय, आइए ई के है? अहाँ के पछुआरू में टाट नहि छलक हँ? ओकरा कटै छलक हँ। टाट कटै छलै? हाँ। की बात बजै छी अहाँ? अरे ई बच्चा भुतला गेल छलै, भुतला के छलै रोड पर कोन, तऽ हम उठा के घर लऽ लियन। अरे बौआ, अहाँ एकरे लायल छलियै? हाँ, तू तऽ करे जाइ छी हम पेशाब करऽ, अते टाइम कतऽ लगा देली? ओहो पेशाब करे गेल छलियै, झूठे के हमरा गोल टाट काटे। ये चरा पट्टी वाली, एम्हर आ। की बात? कहली कि दिन समय खराब चले है। अरे जुगता के रह जाय जाओ। अरे केकरो पर विश्वास नहीं कल जाए आज के डेट में। जेकरा अहाँ नीक बुझबै ओहे अहाँ के सीना पर बार कऽ देत। हे रे, ई की बाजै छियै? कनी गो बच्चा बै के जे बा भुतला गेलै से ई काम करता है? ए तऽ बुझि छै एकरा। एहन बात बोले और भाई दोसरो अथी के सही बात तऽ कहे हमर घर वाला, जे बच्चा के अपन घर तक याद नहीं है से एहन काम करते? दूर जा। और भाई के शंका आबै ला ले। ठीक है चोरा पट्टी वाली, हमर बात के अहाँ विश्वास नहीं केना हम करै छियै। विश्वास करू? अगर काल जाके कुछ है तऽ खूब पछताएब अहाँ। अरे जा कुछ रहल नहीं छी। जे बुझै जा। छै और भाई के अथी करे ला ले बच्चा। कहाँ से लोग देखो हमरा तऽ बच्चा। झूठे के पचबैया। अरे बाबू, लेकिन हम नहीं ना कुछ कहै छियै अब। हमरा जाय दिया के तो हम बौआ के। अरे नहीं, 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 बाबा, जब नहीं, तक नहीं। अहाँ के मम्मी पापा नहीं एतै तब तक अहाँ कतऽ नहि जेबै। लिअ सुतू, ओतऽ सुति रहू, राति बेसी भऽ गेलै, सुति रहू। अहाँ जब कतऽ सुतबै? घर में। घर में? हाँ, कुछ होत तऽ हमरा आवाज दऽ देब, ठीक छै? गल खुले राखबै ना? अच्छा। भीड़ क्या हाँ, घर रहतै खुले बौआ? राखबै, भीड़ सटल रहतै मात्रे। अइया अहाँके छे कतऽ सुतब? घरे में। आ ना? हाँ। हमरा तऽ डर नहीं लगता है। डर लगतौ तऽ बौआ हमरा तू आवाज दिहे। एक काम करू, अहाँ बच्चा साथे सुति रहियौ। अते? हाँ, सुति रहू, सुति रहू तऽ सुति ठीक, रहू। ठीक। बच्चा के डर लगतै। ले बस सुति रहू, सुति रहू, घरे में छी। आयो। हाँ बौआ। तू की काम कऽ लै छह? हम रेजामे काम करै छी बौआ। ओ राजमिस्त्री वाला साथे। ओ कै गो रुपया कमा लै छह? कम से कम 500 रुपया कमा लै छी। ओ 500 के देहाली? हँ, हमरा बड़ मेहनत लागै छौ बौआ। ओ ना सीमेंट के बोला सब उठेबो ने तऽ पदाइयो जाइ छौ। ओ पदा जाइ है? हँ, आ छोट छिन छियै ने, तबो करऽ पड़ै छै, की करियै। से बात है। हँ। कहलिया तऽ तोला कनिया के तऽ बहुते छोना जेबल सब हेता ने हो? ए केना नहि कमाइ छी ओकरे सब लए ने, कि नहि कमाइ छियै परिवार लए? केना नहि शौख रहतै तऽ खरीद के देबै कि नहि देबै से कहबो। हँ तऽ ओकरा घरेमे राखै छै ने चोरा के? हँ, घरेमे राखै छियै चोरा के। कतऽ? गजरे छै, ट्रंक छै, ओहि सबमे राखै छियै। ओ गजरेटमे राखै छै? हँ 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 हँ। रे बौआ, राति जादे भऽ गेलै, आब सुत, मा बाजे में तो बड़ा टनाटन छै रो बुढ़वा सब जेते पनिया पनिया पूछे छै। नहि तोला देखलिया हम ले एतेटा छथि ने, ताहि दुआरे तोरा से कनि बतिया लै छी, नहि तऽ लोक सब से डर होइत रहैया। ई मोटकी मौगी आयल छलै, हमरा बहुते डर लागै छै। नमहर आदमी सबसे डर लागै छै तोरा? ओ माइल बैठैये ने। ओ सुत बा, सुत। ठीक। हाँ पार्टनर, कहलियो कि हम छोना जेबल सब लोग हम घर से निकल गए छो, तू मेन रोड पर गाड़ी लोक या। हाँ अरे बड़ी सुंदर एक्टिंग केने छलिए, घर में देलको हमरा पना आ चोजे छुतली लाइट में ओकरा के छुतले छोड़ देलिए। अब पूरा गाना खाली छोना छोना है, एगो हीला छो। हाँ जल्दी आ जल्दी आ। ठीक छो हम निकले छो। My के my, ई त ऊ छौरा है चौरा पटियाली जकरा जे रोड पर से लेलके उठा क, ई त सबटा गहना जेवर चौरा पटियाली के पजिया लेने है आ केकरा फोन करे है। ठीक छो राखै छो, हम आबै छो मेन रोड पर। रे बाजार खसुआ, तू कहाँ जेबही गहना जेवर लेकर? दौड़ी आ चौरा पट्टी वाली ये, ये गहना जेवर लेकर भागल ये चौरा पट्टी वाली, ये चौरा पट्टी वाली दौड़ी दौड़ी ये चौरा पट्टी वाली ये। हैया यो कथु के हल्ला भरल गांव में, देखी ना कथु के हल्ला होय गांव में। हल्ला होय छै। हां यो अभी चलू ना त दो घर। अभी दौड़े जा जा ये, ये मां ये मां पूरा गहना जेवर लेकर भागल। बोले, बोले, अरे की भेलै? अरे माय के, अरे तू, अरे बाप रे बाप, हे त हमर घर गहना छै। देखियौ ने से आ कोना बच्चा के उठा के आनि लै छियै से। हम बहरी हाय। अबै छलियै या एक नंबर गुंडा जा, एक नंबर तऽ गुंडा एकरा जा। देखली बैठ के हियाँ हाय। बतियात एगो छौरा से, जब घर गोर चढ़ाबै गहना के लेके अथी निकलि गेल करबै। छी, आ लेके भग तब तब पकड़ा लिए। इएह करम करै छै। अरे नाइटा बच्चा सुत के तोरा हम लगियो घर में पना लेलियो, आ तू आबि के यहाँ के हमरे घर में डाका दै छै। चोर बनोर के, चोर बनोर हरामी के, चल हरामी कहि के ममता कहि के पकड़ू ना ये, पकड़ू ना, अरे पकड़ू। बाप रे बाप, अब लिया ना। कोई बात भाग गेल। भाग दियो, भाग दियो ओकरा। हो बा हो बा गदैया के देख त कते शौक से गहना जेवर बनौने छली हन, आ सबटा गहना जेवर के निकाल के केना लए। बढ़िया भेल अहाँ के साथे आ हे केना हम अहाँ के भगवान। कहने छली जे बच्चा के नहीं लेके जाओ, ई हमरा नीक नहीं बुझाइया। एते टा के बच्चा के हेरा भूत लागल या, बाप दादा के नाम नहीं जानते, गांव के नाम नहीं जानते। बच्चे आनलिए त कम से कम कोनो प्रूफ देख लेबाक चाही। हाँ। हर आदेश सब सही देख बात लेबाक कहलियै, चाही। अहाँ सब सही बात कहै छियै। एहिमे गलती होय बच्चा के नहि, सरासरी गलती हमरे छै। हाँ सरासरी गलती हमरे छै, केकरो ओना नहीं आने के चाही बिना जानले बिना बुझले। क्यों सब्सक्राइबर बाबू सही ने कहै छियै? हरे रास्ता फेरा पर चलै छी तऽ पता नहि कतऽ के कोन भेष में छै नहीं छै, भले बच्चा रहो या बूढ़ रहो। हो केकरो भी घर पर अगर लाबै छियै उठा कऽ तऽ फोटो घीच कऽ आ जाकऽ थाना में रिपोर्ट लिखा दियौ कि एहि तरह के बात छै, कोई हमरा घरे रहैया अनजान व्यक्ति। अगर बाद में जाकऽ फेर एहन कुछो होत तऽ पुलिस सब तऽ साथ देत ना, सबके जानकारी तऽ रहतै ना। और एहन गलती तऽ करबे नहि करब कि केकरो भी राह चलत उठा कऽ लऽ कऽ चलि आयब, नहि तऽ फेर हमरे घर जकाँ घटना अहूँ सबके घर में घटि जायत। विश्वास वाला दुनिया नहि छै आइ काल्हि।